हेलो कनी भोगल दियौ। Hello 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 बेस बेस। भैया के साउंड बहुत नीक बजै छै। हेलो बेस। कियाकि हेलो कतेको बेर हिनका साउंड पर हम कार्यक्रम कर चुकल छी, बहुत नीक भैया के साउंड बजै छै। Hello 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 hello. एक बेर तऽ हम मंच पर उपस्थित भेल छलहुँ, ताबे तक अहाँ सबके उपस्थिति नहि छलै। जतेक भी बरातीगण छी, ताबे तक ग्रामीणे सबके उपस्थित छलै। एक बेर हम एंट्री मारि कऽ उतरि गेल छी। तऽ चलू, आइ बहुत खुशीके बात छै। आइ हम समस्त कलाकार, हमर सब म्यूजिशियन भैया सब, सबके दिल से धन्यवाद। बाप रे, अहाँ सब तऽ दिल जीत लेली, एतेक नीक बजबै छी, दिल जीत लेली हमर सब। कृष्णा भाई के बहिन के शादी में, हमर बहिन छथिन, आइ हमसब अपना बहिन के शादी में समस्त कलाकार उपस्थित छी। एहिके लेल कृष्णा भाई के दिल से धन्यवाद व्यक्त करै छी। और चलू, ज्यादा टाइम नहि ली। विवाह के मांगलिक कार्यक्रम में हमसब विवाह के गीत तऽ सब सुने, कहियो आब विवाह के कार्यक्रम छै तऽ विवाहे के ने गीत सब हेतै। तऽ चलू, जतेक भी बारातीगण छी, हम अपन परिचय हम अपन गाना से अहाँ सबके दै छी। अपने सब सबसे पहिले 2022 में सुनने हेबै, ओ गाना बहुत बढ़िया वायरल भेल रहै। अहाँ सँ दिल जे लगा कऽ बड़ी भूल भऽ एहन कठोर किया भेला कि कसूर भऽ गेलैया। के सब सुनै छी भाई गीत? सुनने छियै ने? अहाँ सबके साइड सॉन्ग चाही कि रंगदारी सॉन्ग? साइड सॉन्ग, साइड सॉन्ग वाला कनि हाथ उठाउ। साइड सॉन्ग वाला के पावर देखियौ, लेकिन तैयो रंगदारी सॉन्ग एकटा हमर एंट्री सबसे पहिले मधुबनी जिला में मैथिली में सबसे पहिले हमरे एंट्री भेल छै। आ जहिया मधुबनी में धरा जेतौ गे छौरी, में गराज। सुनने छियै ने? अय्या रंग बाज छै रे सन कलमी जाज के। सुनने छियै? सब हेतै। एगो और हमरा गाना रहै सब से। अजय रस्ता से गुजर बनबे, ओ रस्ता छेक लिए। जब अर्थी बजेबो हम तऽ एक बेर दोस्त देख लिए। ताहिके बाद एगो और सुन। पागल कहे सारा दुनिया, लगे नहीं रनिया। अभी अपना सबके मैथिली में 2-3 साल से लगभग हमर तबियत अस्वस्थ छै, ताहिके कारण अपने सब इंतजारो करैत रहे हमर गाना के कि भैया के गाना किया नहि अबै छै। तऽ हम अस्वस्थ छी। आइ अपन बहिन के शादी छलै, ताहिके लऽ कऽ हम आइ मांगलिक कार्यक्रम उपस्थित भेल। संदीप, रंगदार छियै बिहार के, रंगदारी करबै। ओकर बाद सुनने हेबै, केने छही वादा के पगली निभेबही कि नहि? सुनने छियै ने? अमर जबो तऽ देख ले एक बेर अबही कि नहि। कखन हटा कऽ सूरत हमर देखबै कि नहि? एक बात सुनने हेबै, छोड़ि देले चाहत के कोई नहि छै बात गे। बहुत एहन गीत छै और एहि गीत के जतेक भी एहिमे मेहनत लागल छै, एहिमे कार्य केने छै, हमर सब टीम सब उपस्थित छै। सबसे पहिले तऽ हमर गार्जियन स्वरूप हमर गुरुजी अभिमन्यु टाइगर जी, हिनका से एक बेर आग्रह करबनि कि अपने स्टेज पर आबी। आबि जाओ, आबि जाओ सर। और पागल कहे दुनिया, जे अपन मैथिली में सबसे रिकॉर्ड बना रहल छै, अभी कायम कर रहल छै, 50 मिलियन प्लस से संदीप सिंह ऑफिशियल से। क्या बात है, वाह। पागल कहे दुनिया के राइटर हरभजन हिमांशु जी और हमर आ गाँव वाली छौरी सबके चल जाइ छै बुझै नहि की लगे। म्यूजिक हमारे ऋतिक रस भाई साहब और हरभजन जी पागल कहे दुनिया के एक्टर सब एक बेर संदीप भैया एगो बात तो भूल गेली अपने सबके बीच वह है हरभजन जी जे गीत लिखने छै कि तू त मरले हट डंक गे हरभजन जी एक बेर चाप की सबके ताली बजा के अपने सब स्वागत करियो। और जेकर और हमर डिजिटल बबलू बबरिया जी अपने जतऽ कतौ हेबै स्टेज पर पहुँच के संदीप भैया। बबलू बबरिया जी। संदीप भैया की यौ अच्छा कोई बात नहीं, चलो ओहि तीनू आदमी के लेल अपने सब एक बेर जोरदार ताली बजा दियौ। जतेक भी गाना अहाँ सब सुनने छियै हमर सब सॉन्ग सबके जे है से ई काम केने छै तीनू आदमी सब गाना में। ई भऽ गेल हमर म्यूजिक डायरेक्टर म्यूजिक बनबै छै और ई भऽ गेल हमर जे से एहि लाइन में हमर जे एंट्री भेलै शुरुआत भेलै जे जेबे हम पढ़ाई करैत रहियै तऽ पढ़ाइए लाइन में जे है से स्कूल में गाना उना गबै छलियै तऽ हम सब साथे पढ़ै छलियै, हमरा से पैघ सीनियर छलै तऽ हिनका पता छलै हमरा बारे में कि हम गीत गबै छियै तऽ सब आदमी सब हमरा कहै छल कि यौ अहाँ गाना निकालू, हमरा पता नहि छल कि गाना कतऽसँ निकले तऽ एकरा जे है से 5वीं क्लास 6ठी क्लास से मोबाइल चलबै है, एकर नाम छै अभिमन्यु टैगोर। तऽ ई जे है ओहि माध्यम से हमरा कहलक कि चलू अपना सब एगो गीत निकालै छी दिल्ली जाके। हम सब सबसँ पहिले जे कि हमरा घर पर एलै तऽ लोक सब हमरा की कहलक कि यौ हे ई काम सब नहि कर, ई काम सब खराब होइ छै, छोट जाति सब ई काम करै छै, ई काम सब नहि कर। हमहूँ की केलियै ई जे हमरा बड फोन करे कि चलू ने काल्हि दिल्ली जाइके छै, हम की केलियै एकर नंबर ब्लॉक कऽ देलियै, मोबाइल स्विच ऑफ कऽ देलियै कि भाई लोक हमरा कहि देलक कि काम खराब होइ छै, छोट जाति सब करै छै, हम छोड़ि देलियै। तैयो ई काम भेल हमरा मम्मी पापाके मना कऽ हमरा दिल्ली लऽ गेल तऽ सबसँ पहिले होइए भोजपुरी गाना हम देने छी। ताहिके बाद हमरा सबके जीवन के शुरुआत भेलै लाइन में 2016 से। तऽ जतेक भी हमर गाना में काम होइ छै वीडियो ऑडियो म्यूजिक व्यूजिक सब इएह सब करै छै, हिनका लेल एक बेर जोरदार ताली। शुरुआत भेलै हिनके से। संदीप ओना काम कोनो छोट नहि होइ छै, अखन ई समय आबि गेलै है जे संगीत से कतेको घर के रोजी रोटी चलै छै, संगे आइ के डेट में कतेको स्कूल में म्यूजिक टीचर बहाल छै। सही बात, सही बात, सही बात। और एगो सुनने हेबै अपने सब अब भरि दे से नूर मांगे साई बन जो हमर माई के दुलरुआ जमाई बन जो आ कते दुख जाना झेलबे कते दिन चोरी चुट मिलबे पहिल के मंगल सूत्र कहिया के जाने दुख मिलबे हम तोहार लुगाई हमर रजाई बन जो। आ देखियौ लड़की कहै छै आ भरि दे से नूर मांगे साई बन जो एगो सुने आ तू मारै छै हमरा लाइन के छोड़ तू मारै छै हमरा लाइन। और एक आवश्यक सूचना आशीर्वादी कार्यक्रम सेहो आगाँ बढ़ायल जाय। जिनका जिनका आशीर्वाद देबाक हुए अपना सब आबि कऽ आशीर्वाद दियौ, हमरा सबके कार्यक्रम चलते। देखियो कार्यक्रम चलते रहते अपने सब आओ और सबसे पहले तो रास्ता अपने सब खाली कर दियो। खाली कथी करते, एक आदमी के जगह नहीं भेटै।